नमस्कार साथी, अहाँ सब अगर ई नेट के माध्यम से वीडियो देखैत हेबै तऽ कृपया अहाँ सबसँ बहुत निवेदन करै छी, आग्रह करै छी जे अहाँ सब ई दूर दूर तक शेयर करू जे औरो साथी सब देखतै तऽ एहि बातके बुझतै। एहि गरीब सबके देखियौ, सरकार तऽ लॉकडाउन करि देलकै, सरकार लॉकडाउन करि देलकै एहि खातिर जे कोरोना वायरस नहि लागतै, आदमी नहि मरतै, ठीक छै। लेकिन ई गरीब सबके अखनी एते पैसा नहि छै जे मास्क कीन कऽ लगेतै। ई गरीब सब आइ काम करतै तऽ आइ एकर चूल्हा जरतै साँझ कऽ, आइ नहि काम करतै तऽ एहि सबके चूल्हा नहि जरतै। आइ ई लॉकडाउन में ई आदमी सब 4 दिन से पड़ल छै, एकर आइ तक देख रेख करे वाला कोई नहि एहन व्यक्ति छै, कोई नहि एहन व्यक्ति छै जे एहि सबके देखतै। अखन एहि सबके देख लियौ अवस्था, देख रहल छै चेहरा पर, आइ 3-4 दिन से हमरा लागै छै 1-2 दिन से ई सब खाना नहि खेने छै। केना यौ अहाँ सब कहू, खाना खेने छियै कि नहि खेने छियै? देखियौ, कहियौ, कह बाबा हो, एतऽ दियौ। भुखले बैठल छियै। मास्क ल अहाँ सबके पैसो तक नहि आयल छै, नहि मास्क आयल छै, किछो नहि आयल छै। नहि आयल छै। एतऽ देखियौ भाईजी, अहाँके मास्क मिलल छै कि नहि मिलल छै? पैसो नहि अहाँके लग यार कि नहि? देखियौ, भुखले छियै, नून भात खाइ छी, आलू के चटनी। अहाँ जे सामान आरू जे ई सामान आरू जे बनबै छियै तऽ अहाँके सामान ई सब बिकैया कि नहि बिकैया? नहि बिकैया, कतऽ लए ओहो जेबै? खातिर बंद छै। एना आबियो जयप्रकाश जी, पुलिस जाइए। एना मैयो शाम से पुछियो, मैया तू क्या दिन से मतलब खाना नहीं खेने छी? 2 दिन के खाना नहीं खेने छी, नहि पैसा ये मास ले, न धिया पुता कतौ जाइए, कतौ सीताराम धिया पुता सब कमाइ करिए भूखे, कथी खेबै? टोल पर घर पर जाइ छै लोग जा। एना आबू जयप्रकाश जी। अतः साथी अहाँ सबके हम देखा रहल छी ई सब अकरोर के घर भेल। एहि सबके अखन एते ई नहि छै जे आइ अगर एहि सबके छीटा मौनी नहि बिकलै तऽ ई सब रातिमे नहि खाना खा सकैया, बुझलियै ने साथी? लेकिन एहिठिना के नेता, एहिठिना के जे एकटा बुद्धिजीवी आदमी सब छै, एहिठिना अनाउंस करि रहल छै गामे गामे जे कोरोना वायरस से अहाँ सब बचू। नीक बात छियै, हमहूँ कहै छियै नीक बात छियै, अपन अपन घरमे रहू। लेकिन इहो बात बुझऽ पड़लै हर नेताके, हर उ बुद्धिजीवीके जे प्रचार प्रसार करै छै। और हम विनती करि कऽ कहै लए चाहै छियै जे नेपाल देशके प्रधानमंत्री जी जे छियै के पी ओली शर्मा जी, अपनेयोके कहै लए चाहै छी जे एहि देशमे अहाँ लॉकडाउन तऽ करि देलियै, लेकिन ई जनताके लॉकडाउन पर की असर पड़लै? महगाइ बढ़ि गेल छै। अहाँ कहै छियै कालाबाजारी नहि करू, लेकिन भए रहल छै किया? आइ ओ कहि देतै, कंप्लेन करि देतै ओहि आदमीके, तऽ ओहि आदमीके काल्हि सामान नहि देतै। ताहि डरसँ एहिठिना आदमी हमहूँ व्यक्तिगत नहि करि सकै छियै, लेकिन हमरा नहि लए रहल छै तऽ हम नहि करै छियै, हमरा पास प्रूफ नहि छै। कहै छियै लोकके, कहै छियै नहि करै छै, डरसँ नहि करै छै, सही बात छै। लेकिन एहिठिना ई तऽ हम एतुका अवस्था देखेलहुँ, एहि देशमे एहन एहन गरीबी बहुत जगह छै, बहुत जगह छै, हम देखने छियै। और ई जे वीडियो देखैत हेतै ओहो सब बुझैत हेतै कतऽ कतऽ गरीबी छै। एहिठिना देख लियौ, एहन गरीब जूझि रहल छै अखन जे अहाँ सब बात नहि करू, खाना तक नहि भेट रहल छै एहि सबके। औरो ठाम एहन गरीब हेतै कि नहि हेतै? ताहि खातिर हम एहि 2 नंबर प्रदेशके मुख्यमंत्री मोहम्मद लाल बाबू रौत जी से कहै लए चाहै छियै जे अहूँ ई अगर वीडियो देखैत हेबै, कतौ ने कतौ अहूँके ई वीडियो पहुँचल हैत, तऽ प्लीज अहाँ एहि बात पर गौर करू आ देखू ई गरीब सब केना जीतै, की करतै। अहाँ सब अगर नहि ध्यान देबै, और एहिठिना के जे माननीय शैलेंद्र शाह जी जी छियै, हुनको से कहै लए चाहै छी, उपेंद्र जी छियै, जे माननीय उपेंद्र यादव जी छियै, हुनको से कहै लए चाहै छी जे अहाँ अपन क्षेत्रके जनता सबके नहि देखबै तऽ ककरा देखबै? एहन मुसीबतमे अहाँ सब अगर नहि देखबै तऽ कहिया देखबै यौ? छिन्नमस्ता गाँवपालिका तऽ ओहिना मरि रहल छै, आ एहि सबके मास्क दै लए तक पैसा नहि छै। छिन्नमस्ता गाँवपालिकाके की विकास हेतै? एहिठिना आदमी सब मरि रहल छै भूख से। देखियौ एहि सबके अवस्था। आब नहि अहाँ सब देखबै तऽ कहिया देखबै? ई जनता सब मरि जेतै से कहू। देखियौ भूख से ई सब की करि रहल छै। हमरो इच्छा छै जे हम एहि सबके कुछ दियै, लेकिन की करबै, हमहूँ विद्यार्थी छी, हमरा पास नहि यऽ। लेकिन हमरा आरके एकटा बना रहल छियै से एहि सबके कुछ करी। ई तऽ अहाँ सब अखनी देख लिए अथुका अवस्था, हम अहाँके अगुलको अवस्था देखायब। ई तऽ हमर मरीक टोलके अवस्था भेल, जेकरा अपना आरके भाषामे कहै छी डोम। ई सब अगर और 1-2 दिन और लॉकडाउन भए गेलै तऽ हमरा विश्वास नहि छै ई सब जिय सकतै। अरे यार, भूखो से मरै छै ने आदमी यौ, भूख छै ने। हम अहाँ एक दिन नहि खाइ छियै तऽ छटपटा जाइ छियै। ई समय बेचारा सब 2 दिन से नहि खेने छै, कहि रहल छै। एहि सबके अवस्था देखियौ एक बेर, अहाँ सब नीक से देखियौ। जयप्रकाश जी, ई सबके वीडियो देखाबू एक बेरी, अवस्था देखियौ एहि सबके। चूल्हा तक अखनी नहि जरल छै, एहि सबके देख लियौ अहाँ सब। आना आबू जयप्रकाश जी। अखनी जे हम एकटा से मिलबै लए जा रहल छी, ओकर अवस्था पुछियौ। भाईजी, अपने के मास्क नहि उपलब्ध भेल छै कि पैसा नहि भेला के कारण अपने नहि किनलियै, कि पैसा छै नहि कीन रहल छियै? कुछ कहै लए चाहै छी अहाँ? मास्क की किनबै हमरो के तऽ टोल टाल पर कतौ नहि जाइ छै, पैसा कौड़ी नहि छै। ओ 2 4टा छीटा ढकिया जे बनबै छियै खेबै सेहो जे टोल पर कहै छियै जाइ छियै तऽ कहै छै बोलू नहि आबै लए ककरो अंगना घर, कोइ फुटा फुटा के रहै लए, अलगे अलगे रहै लए। हमरो की खेबै? ओहो हेबे ढाकी दौरा सब बनायल छै घरमे, मास्के कथी के किनबै? एते था नहि रहै मास्क तास्क किनै के हमरो आब हेबे 2-2 दिना 4-4 दिना हड़ताल भए गेलै। नहि नीमक भेटै छै, नहि चावल भेटै छै, नहि सब्जी भेटै छै। अहाँ खोजै लए गेल रहियै? गेल रहियै, हैया जाबे तक भेलै ने ताबे तक गेलियै। पैसा रहै छै है ने तऽ जेबै खोजै लए, की पैसा रहतै तब ने जेबै। सुनलियै साथी अहाँ सब, अहाँ कहैत हेबै झूठ गप छै। अखनी तऽ अहाँ लाइव देख रहल छियै, मतलब जे बोललक इएह अवस्था छै सबठर। ओहो से हम आगा लए जाय लए चाहे तऽ अथौका अवस्था भेल। तहिना अहाँ चलू सदाई टोली में, सदाइयो टोली में तेहने अवस्था छै। सदाई टोली में चलू, एहने सेम अवस्था छै। ई सब अखनी भूखमरी से मरि रहल छै। कोरोना ई सब के की मारतै? ई सब के तऽ भूख मारि रहल छै। कोरोना तऽ हमरा लागै छै बाद में मारतै, ई सब के तऽ पहिले भूखे मारि देतै। बुझलियै ने साथी? जते हुआ साथी, अहाँ सबसँ हम ई देखैत हेबै अगर ई वीडियो, सबसँ हम गोर लागि कऽ अहाँके हम चरण छुबि कऽ कहै छी, वीडियो जते हुआ तते शेयर करि सकै छी। अहाँके ई एकटा गरीबके देखैत माता अहाँ एकरा शेयर करब प्लीज। अखनी जे साथी अहाँ अगर ई वीडियो देख रहल छियै तऽ हम अहाँके सदाइ टोलीमे लए जाय लए चाहब, जे सदाइ सबके अवस्था देखियौ ई लॉकडाउनके कारण केना छै। आबू जयप्रकाश जी, आबू। एहि टोल के एकटा महिला से हम पूछे लए चाहै छियै, ई लॉकडाउन के एकरा में की प्रभाव पड़ल छै कि नहि पड़ल छै? आंटी काकी, ई जे हड़ताल भेल छै, तऽ अहाँके एहिसँ कोनो खरापी नहि ने, मतलब अहाँ पर कोनो असर नहि ने पड़ल छै? खाना खाइ छियै ने नीकसँ? खाना की खेबै? हमरा आर गरीब लोग छियै, खाना खेबै केना कऽ नीक से? गरीब छियै, 2 पैसा कमबैल नहि होइ छै, कतौ जायल नहि होइ छै राज काज करल। जनमे लगै छै, जनमे नहि जायल होइ छै। हमर घरवाला आरू की कहै छै, बेटा आरू कमबै लए नहि जा पाबै छै, कोनो गाम घर काम टहल नहि कए पाबै छै, 2 पैसा होइ छै नहि, सुख से खेबै केना कऽ? गरीब लोग छियै, कमेबतियै खेतियै नीकसँ रहतियै। अखन मास्क किनै लए लोक कहै छै मुँहमे लगबै लए। गरीब लोक के पैसा रहतै तब ने चलसिन कीन कऽ आनबै लगेबै। तऽ अहाँ आरू लग नहि मास्क या नहि साबुन या हाथ धोए लए? साबुन नहि भेटैए, खाय लए भेटबे ने करियै, साबुन कतऽसँ आनबै, मास्क कतऽसँ लगेबै? पैसा रहतै तब ने। सुनि रहल छियै साथी, अहाँ ई वीडियो देखैत हेबै तऽ जरूर सुनने हेबै एकर बात। सुनियौ, सरकार लॉकडाउन लगा देलकै, लेकिन लॉकडाउन लगबै से पहिले इहो सोचऽ पड़लै सरकार के, हमरा पास पैसा छै तऽ हम 6 महीना खा सकै छियै, साल भरि खा सकै छियै, लेकिन गरीब के पास तऽ देख रहल छियै हमरा आरके, आइ एकरा आरके काम नहि चलतै तऽ ई सब रातिमे नहि खा सकैया। किया हम देखने छियै, एहिठिना हम जनमल छियै, हमहूँ इएह माटिके छियै, इएह माटि पानिसँ जुड़ल छियै, एहिठिना के अवस्था देख रहल छियै। लेकिन ई सोचऽ पड़लै ने, एहिठिना के नेता सब नहि देख रहल छै। वोट ला वोट लै टाइममे एकरासँ नहि छुआ छी तकरा घर जेतै, गोर लागतै, वोट दे मैया, ई करबो ऊ करबो, आ लेकिन गरीब मरि रहल छै। एहन अवस्थामे जे नेता नहि देखतै तऽ कहिया देखतै? कथी के नेता, मरि जेतै तब? एकटा बाबा के हम और सुनायब हुनकर बात जे कहै लए चाहैया, कहिया हमहूँ कहब दू शब्द। सुनियो बाबा, अपने काम करे लए केना काम करके एलियै कि काम करे लए जा रहल छियै? केना अहाँ ई जे हड़ताल भेलै, अहाँ नीकसँ रहि सकै छियै कि नहि? खाना पीना खेलियै कि नहि? मुँहमे मास्क किया नहि बाबा लगेने छियै? पाइ तऽ जुमबे नहि करि रहल छै तऽ हम मास्क केना लगेबै? आब कोनो रोजगार करऽ जाइ छियै, कतहु जेबै तऽ पुलिस ओन्नेसँ दण्ड फेर कऽ खेहारि दै छै। कतहु जे गरमा खेत केने छियै तऽ तकलीफसँ ने केने छियै। आ तकलीफो सखन जेबा गरमा खेत रहि गेलै, हड़ताल केने छै। तेल वाला लग जाइ छियै तऽ जाहिठाम 100 टका छलै ताहिठाम 40 टका कए देलकै, 140। ओहो गरमा जरै छै, भूखे मरै छियै, बाल बच्चा सब अंगरनिया दै छै घरमे। आ नहि तकलीफ व्यवस्था छै, हम माछ नहि कीन के लगबा सकै छियै आ 4टा जनसंख्या छै। अखनी तऽ अहाँके केना चाहै छियै हम करै लए? अहाँके घरमे अखनी खाना खाय ले छै कि नहि छै? खाय लए रहै छै तऽ अहाँके पर्सनल जवाबे देतू? हैं देखियौ। ककरो लए जेबै तऽ भूखे देखियौ मरबै। साथी, लॉकडाउन के अभाव देखियौ। हम ई नहि कहै छी लॉकडाउन खराब छियै, हम ई कहै लए चाहै छियै ओहि नेताजी सबके, हम ई कहै लए चाहै छियै जे बड़का बड़का नेताजी छियै, हमरा आरके तऽ एकटा साधारण विद्यार्थी समझू या बच्चा समझू, एहि समाजेके छी। हम देख रहल छी अवस्था तेहन यऽ तऽ हमरा रहल नहि गेल, तऽ हम ई मोबाइल से एकटा वीडियो बना कऽ अहाँ सब लए हम पहुँचाबै छी जे ई माननीय मुख्यमंत्री जी जे छियै मोहम्मद लाल बाबू राउत जी, हुनका कहै लए चाहै छियै, एहि गाँवपालिकाके जे छिन्नमस्ता गाँवपालिकाके मेयर, उप मेयर, वार्ड अध्यक्ष जी छियै ई 3 नंबर वार्डके, हुनका कहै लए चाहै छियै जे अहाँ सब आइ कतऽ छियै यौ? जब वोट मांगे टाइम में आबै छियै तऽ दीदी छियै, काका छियै, दादा छियै, तू छी, हम ई करि देबो, एना करि देबो, हमरा जीता, हमरा जीता। लेकिन आइ एहि सबके पास समस्या छै तऽ अहाँ सब आइ किया सुतल छियै? आइ तऽ आबऽ पड़लै ने। ई सब आइ एक दिन काम करतै तऽ खेतै, नहि काम करतै तऽ नहि खेतै। ई सब एहि सबके लिए प्लीज गोर लागि कऽ कहै छी अहाँके, कुछ ने कुछ करू। कमतीमे एहि सबके मास्क एकटा उपलब्ध करि दियौ, घड़ी साबुन उपलब्ध करि दियौ, कमतीमे दालि चाउर जे जाए दिना लॉकडाउन रहतै, हड़ताल कहू हुनकर भाषा सबमे, तऽ ओहि सबके लिए एते कमतीमे प्रबन्ध करि दियौ। इंडियाके समाचार देख कऽ थाह यऽ कते खुश होइ छै सरकार, ओहि सबके नहि छै प्रभाव। किया ओहिठिना सरकार दए रहल छै, लेकिन अपनैयो तऽ 2 नंबर प्रदेशके अहाँ मुख्यमंत्री छियै, अपनैयो तऽ कुछ करू। जब जनते नहि रहत तऽ ककरा लिए अहाँ विकास करबै? की करबै? आइ अहाँ जे अतऽ ओतऽ दुनियादारी सगठर पैसा दए रहल छै, लेकिन गरीबके बारेमे कहियो सोचलियै अहाँ? हमर उमर 20 वर्ष भेल, हमर उमर तकमे 3टा संसदीय चुनाव भेलै, लेकिन परिवर्तन कहियो नहि भेलै। ई तऽ फर्स्टे हमर उमरमे गाँवपालिका वाला चुनाव भेल, देखलू, लोक कहलकै हेतै प्रगति, विकास हेतै, लेकिन कोनो विकास नहि भेलै, ओहिना के ओहिना छै, कोनो विकास कुछो नहि भेलै, नहि मिललै कुछो। प्लीज अहाँ सबसँ हम गोर लागि कऽ कहै छी, भाईजी, काका, हमर दादा, हमर साथी, हमर भाईजी जते भी छियै, साथी छियै, सबसँ हम सिर झुका कऽ प्रणाम करै छी। प्लीज वीडियोके जते शेयर करबै तते दूर तक पहुँचतै। अहाँ एहि सबके अगर गरीबके भला होइ लए चाहै छियै तऽ प्लीज एकरा शेयर करि कऽ ओहन ओहन आदमी लए पहुँचाबू जे कमतीमे नेताके तऽ छोड़ू, सरकारके तऽ छोड़ू, जे भाईजी अहाँ सब अगर कोइ देखैत हेबै दानी भवानी सब तऽ प्लीज अहूँ सब एहि बात पर कनि गौर करब। कुंदनो जी कुछ कहै लए चाहत अपने सबके। तऽ चलिए, अपने सब बुझिए गेल हेबै सब चीज। तऽ हमसब हमरा आरके एकटा छोट प्रयास रहै, तऽ हमसब ई बड़का अथी तऽ नहि कहै छी, एकटा छोट प्रयास रहै जे एहि सबके नीक भए जाय। आओर साथ साथ एहि 2 नम्बर प्रदेश नहि, पूरे नेपाल की अपन नेपालके जब एहन एहन जनता बहुते हेतै, अपने सब जाकऽ अपने सब एहि सबके केना नीक है, हँ, से सब मात्रे एकटा हमरा आरके उद्देश्य छै। हमरा आरके ककरो जे मतलब भीतरसँ ई नहि छै जे हम ई कहबै तऽ ओकरा ई इफेक्ट पड़ै, ओकरा ई असर है। मात्रे अहाँ सब मतलब करू कि इएह हमर व्यक्तिगत, हम कुंदन संगे गुंजेश जी, राजू जी आओर जे बहुत नीक अपने सबके माझमे पुजाबैए वीडियो बना कऽ जयप्रकाश मंडल जी, ओकरो बहुत बहुत धन्यवाद। संगे हमरा जे सहयोग केलक ई सब 3 नंबर वार्ड छिन्नमस्ता गाबि सके, 3 नंबर वार्डके जते लोग सब अपन छथि और काका माया सब जते छै, और अपने सब यदि ई देखबै तऽ एहिसँ कुछ यदि अहू सबके आस छै जे हमरो कुछो मिले तऽ अहाँ सब नीकसँ अहाँ तऽ औजका अवस्था देखलियै, हम अहाँ सबके प्रत्येक दिनके अवस्था देखायब, प्रत्येक दिनके, जाबऽ तक एहिठामके सरकार, गाँवपालिका, एहि 2 नंबर प्रदेशके मुख्यमंत्री जी, एहि 2 नंबर प्रदेशके जे एम एल ए छै, ओ सब अगर नहि कुछ एहिपर अमल करतै तऽ हमरो आरके अहाँके प्रत्येक दिन वीडियो देखायब। एहि गरीब सबके प्रत्येक दिन अवस्था देखायब, अहाँ सब लोग पुरियाब। जहाँ सब देखियौ लॉकडाउन के कारण की अवस्था भेल जाइ छै। एहि सबके तऽ कोरोना बाद मे मारतै यौ, पहिले तऽ भूखमरिये एहि सबके मारि देतै, हमरा जाना लागि रहल यऽ। अहूँ सब ई देखैत हेबै तऽ बुझैत हेबै। चलू प्लीज लिअ, अहाँ सबके कते कहब, हमरो आरके सब आदमी विदा लै लए चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब वीडियो देखै छी।